नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। हाँ, हमरा सबके कहै छै जे ध्यान रहैत अछि जे कोनो ठाम अगर ओहन चीज छै जे धार्मिक सँ जुड़ल छै अथवा कोनो एहन जे पीड़ित होइ अथवा हरेक किस्ममे जे छै से हमसब उत्थान करैके प्रयास करैत रहै छी, खोजमूलक जे छै से कार्य करैत रहै छी। तहिना एखन हम जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नम्बर 8 स्थित मध्यमासर पोखरि लगमे उपस्थित छी। से जनकपुर धामके 72 कुण्डमे सँ एकटा इहो पोखरि जे छै से अहाँके अबै छै। अहू पोखरिके जे छै से कतहु ने कतहु अपना आपमे एकटा ऐतिहासिक पोखरि छै। आ जाहिठाम एखन उपस्थित छी जे कोना कऽ कऽ मधमासर पोखरिसँ जे मोक्ष द्वारमे कोना परिणत भऽ चुकलै, अपने सभगोटाके जानकारी हैत जे एहिठाम दू ठाम मात्रे रहै जे पहिने आदमीके अन्तिम संस्कार होइ, लाशके जराओल जाइ छलै, जाहिमे एकटा भूतनाथ जे अखन भूतनाथ मन्दिरसँ चिन्है छियै जे जाहिठाम अखन हजारोके सङ्ख्यामे जे छै से साँझुक पहर होइ अथवा दिनमे होइ, आ ओना कही तऽ पर्यटनके एकटा जे घुमबाक स्थल एकटा अहाँके बनि चुकल छै। ताहि प्रकार जे छै से अखन ई मोक्ष द्वार जे नाम छै, जे मोक्ष द्वार केना कऽ कऽ एकर नाम परिवर्तन भेलै, आ एहिठामके इतिहास की छै, आ जाहिठाम जे रेलवे लाइनके साइडमे 200 साल पहिनेसँ जे छै से एहिठाम अन्तिम क्रिया जे छै से होइ छलै, अखन ई मोक्ष द्वारमे जे छै से परिणत भऽ चुकल छै। अहूठाम जे छै से अखन देख रहल छी कार्य जे छै से शुरू छै। अखन देख रहल छी ई पोखरि खुना रहल छै, एकर सौन्दर्यकरणके काज देख रहल छी जे हमरा नजरमे जेना दूर दूर तक लए जाइए तऽ देख रहल छै एखन सौन्दर्यकरणके जे छै काज भऽ रहल छै। आगाँ देख रहल छी जे धर्मशाला जे छै से बनि रहल छै। तऽ एहिके विशेष की इतिहास छै, कोना कऽ कऽ जे छै से ई मोक्ष द्वार एकर नाम पड़लै, आ एहिठाम केहन सुविधा जे छै से काल्हि रहतै जखन जे आदमी सब अबै छथिन, किएक तऽ एखन ओहन प्रकारके तैयारी किछु नहि छै। ओहिना एखन अपना घरेसँ सब किछु लेलाके बादमे एहिठाम जे छै से आदमीके जे अन्तिम संस्कार जराओल जाइ छलै लाशके, लेकिन काल्हिके दिनमे ई कोन प्रकारके स्वरूप एकर बनेबाक जे छै से योजना छै, अथवा कही तऽ की छै एकर विशेष जे आगाँके आगामी योजना, तऽ एहिके प्रसङ्गमे हमसब एहिठामके सम्बन्धित व्यक्ति छै तऽ हुनका सबसँ बातचीत करऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीचमे स्थानीय छथि। एहि मध्यमासर पोखरिके की इतिहास छै आ कहियासँ जे छै से एहिठाम लाश सबके जराओल जाइ छलै? की नाम भेलै अपनेके? समीर कुमार सिंह। घर अपनेके कहाँ भेल? जनकपुर 8। एहिठामके वासी छी अपने। एहि पोखरिके की छै इतिहास? एहि पोखरिमे हमरा सबके जन्मोसँ पहिलेसँ लाश ई सब तऽ जरैत रहली हँ, आ ओते अपनेके बहुत फोहर गन्दगी रहली पहिले। आ ई सरकार भेलासँ बहुत मने एकर उत्थान करैके लेल मने सर सफाइ सब कुछ एहि लगे कार्यकर्तो सब बहुत अयलकै, सर सफाइ कयलक, बहुत अथी सब रहली हँ, उहे छै एहिठाम। जी, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा बीचमे वार्ड नम्बर 8 के पूर्व वार्ड अध्यक्ष रमेश ठाकुर जी छथि, आ हुनके समयमे जे छै से एहि मोक्ष द्वार नाम पड़लै, आ विशेष बातचीत करब हमसब हिनके सङ्गे। पहिले अपनेके स्वागत छै। नमस्कार। केना एकटा जे छै से मोक्ष द्वारमे परिणत भेलै? किएक तऽ एहिके नामो नहि लोक जानै छलै। ई माधमासर ई पोखरिके नामसँ जनै छलै, आ ये तोरा ओते विशेष रूपसँ लोक ये जराबऽ नहि अबै छलियै। ई पिरारीके आ एहिके पुरान आदमी जे छलै से सब दाह संस्कारके लागि अबै छलै। आ ये बहुत गन्दा, बहुत झोखड़ी झाँखड़ी जे कहलक हँ पूरे ई छलै, एहि आके खारो होइवला जगह नहि छलै। तऽ हमरा टाइममे एनाही बैठल रही तऽ आदित्यके कहलियै जे किछु कामे करै छै एम्हर ओम्हर, तऽ ओ धार्मिक काम धर्मके हिसाबसँ ई शमशानके काम कर। तऽ ओही टाइममे अहाँके ई सब जते बाउंड्री साउंड्री सब भेलै, सर सफाइ ओहि टाइमसँ शुरू होइ लगलै। आब ओ अपन एक्टिव भऽ के सारा चीज कऽ के ये सर सफाइ ई सब करैके एकर बादमे ये प्रदेश सरकारसँ विशेष सहयोग ये मिललै। ये बजट सब रखाइत गेलै, ये काम शुरू होइत गेलै। ओहि हिसाबसँ तोरा ये हमर नाना मरल रहथिन, हम बच्चा रही तऽ एही जगहपर हुनकर दाह संस्कार भेलै, हमरा याद हइ। ओहि हिसाबसँ एहि जगहके हमरा सबके बेसी मोह हइ। केना अपनेके उद्देश्य एलै? किएक तऽ कतेक पहिने कतेक जे छलै से दिक्कत होइ छलै एहिठाम लाश सरऽमे। ये कोनो व्यवस्थे नहि रहलै, बुझियौ ने, जङ्गल झाड़ जकाँ छलै। आ ये जबरदस्ती लाके आब ये हइ तऽ ये जरा देली, नहि तऽ पहिले दूधमतीपर एम्हर ओम्हर चलि जाइ छलै सर सफाइके चलते। तऽ आब हमरा टाइमसँ ये सर सफाइ शुरू भऽ गेलै। अखन केहन एहिठामके स्थानीयके जे सोच आ अपना प्रतिके आ जे आ कहैत एहिठाम केहन सरकार सबके केहन अखन एहिपर लऽ कऽ जागरूकता? स्थानीयके सबके तोरा बहुत खुशीके ई बात है कि ये ई काज सब भऽ रहल है, सबके बहुत खुशी लागल है। और स्थानीय सरकार, प्रदेश सरकार ये तोरा विशेष रूपसँ सब रूपसँ सहयोग कऽ रहल है। अभी जते काज भऽ रहल है सब प्रदेशेके हिसाबसँ भऽ रहल है यहाँ। अखन के जे निवर्तमान अध्यक्ष छथि हुनकर केहन अखन भूमिका छनि लग? आब ओ अध्यक्ष छथिन तऽ आब वही जेना उपभोक्ते बनाबऽ पड़लै तऽ हुनकर तऽ सहयोग पड़बे करी। उपभोक्ता बनाबऽके तऽ हुनके अथी है, तऽ ओ सब सहयोग करै छथिन, कऽ रहल छथिन। चलू, बहुत बहुत धन्यवाद। की नाम भेलै अपनेके? हमर नाम रोशन सिंह राणा भेल। घर अपनेके कहाँ छै? घर है नंबर 8 नंबर वार्डमे। एहि पोखरिके बारेमे, एहि ठाउँके बारेमे की बुझै छी अपने? देखियौ, जनकपुरमे बहुत सारा ऐतिहासिक पोखरि है, जाहिमे से एगो मधमोसर पड़ै छै हमरा सबके। एकरा एना बिचली पोखरि चलन चलतीके भाषामे बिचली पोखरि कहै छै। अभी हमसब जहाँ खड़ा छी ओ 13 नंबर और 8 नंबरके संयुक्त श्मशान घाट है। यहाँके लग अन्तिम संस्कार होइ छै लोकके। अपना सबके जे मरलाके बाद जे लोकके दाह संस्कार कयल जाइ छै, तऽ निसन्देह रूपसँ जनकपुरमे एगो गंगा सागर पर है, लेकिन मार्केट एरियामे भेलासँ ज्यादा क्राउड है, ओहि लग ज्यादा भीड़ भाड़ रहै छै। यहाँसँ ले जाइमे अहाँके ट्रैफिक समस्या है। एहि लेल स्थानीयके जे सोच है, जेना गंगा सागरके डेवलप कयल गेल है ओनाहिते एकरो ई श्मशानके भी ओनाहिते डेवलप कयल जाय। क्योंकि ओही मातहतमे प्रदेश सरकारके विभिन्न शीर्षकसँ एहिमे पैसा आयल है, 2-3 गो मंत्रालयसँ पैसा आयल है। अहाँके जेना भौतिकके देख लेबै, गेट पर काम चलै छै तऽ भौतिक पूर्वाधार करा रहल है। एगो भौतिक पूर्वाधार ही कार्यालयके एगो घाट बन रहल है। ई अहाँके पर्यटनसँ अहाँके रिटर्निंग वाल हो रहल है, पोखरिके संरक्षित हो रहल है। अभी जे देख रहल छी से कार्य हो रहल है, तऽ एकर धीरे धीरे उत्थान हो रहल है और लोग उत्थानके लेल ज्यादा उत्सुक है। स्थानीय सबके सहयोग है, एहि कि युवा सब अहाँके जागरूक है, स्थानीय वार्डवासी एहि के वार्ड। व्यवस्थित नहि छलै शमशान घाट तऽ अहाँ सबके कते असहज महसूस होइ छलै? केना कतेक दिक्कत बुझाइ छलै? के लग गन्दगी ज्यादा रहलै, झोगी झापड़ी रहलै, अहाँके गाछ वृक्ष ज्यादा रहलै हँ। तऽ लाश लेके आबेला तऽ लाश लेके अबै छी तऽ पूरा समाजे अबै छी अपना सबके, तऽ बैठेके समस्या होइत रहलै, खड़ा कहाँ होबै। तऽ ओहिके लेल एहि लग अभी जे देख रहल छी, अभी कमसँ कम खड़ा होके बात कर रहल छियै, देखैमे साफ सुथरा लागि रहल है, लेकिन एहिसँ पहिले एहि लग पूरा जङ्गल झाड़ रहलै हँ। गाँवके लोग अबैत रहलै तऽ खड़ा कहाँ होतै, स्नान कहाँ करतै, जेना घाट नहि रहै तऽ तनिका अव्यवस्थित रहै। तऽ पूरा गाँव समाज अबै छी तऽ सबके एगो जागरूकता भेलै कि नहि एकरा डेवलप कयल जाय, तऽ ओहि तहत आइ डेवलप देखै छी कि डेवलप हो रहल है एकर। एहिसँ अहाँ सबके सेहो सहज भेलै स्थानीय सब? बिल्कुल 100% सहज भेलै एकर। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे ई मोक्ष द्वारके अध्यक्ष कहैत ओना अखन जे जतेक उमेरके अनुसारसँ बहुत कम समयमे जे छै से एकटा सोच नया लऽ कऽ जे एकटा अपन आगाँ डेग बढ़ेलकै, हमरा सबके बीचमे छथि मोक्ष द्वारके अध्यक्ष आदित्य ठाकुर। अपनेके स्वागत छै। जी नमस्ते। नमस्ते अपनेके। केना मोक्ष द्वार एकरा जे छै से राखि देलियै नाम? अपनेके विगत सालमे एकर एहिसँ पहिले अपनेके आइसँ 100 बरिस 200 बरिस पहिलेसँ ई शमशान है। ई नहि है कि कोनो व्यक्ति नयामे अयलै आरो एकरा बना देलकै, तेहन प्रकारके नहि छै। ओहिके बाद शमशान चलैत रहलै। कोइ बिचली नामसँ कहैत रहलै, कोइ मधमासर नामसँ कहैत रहलै, कोइ किछु नामसँ, कोइ किछु नामसँ कहैत रहलै। अपनेके एहिसँ पहिलका वार्ड अध्यक्ष, पूर्व वार्ड अध्यक्ष जी रमेश ठाकुर जी, जे हमर अंकल छथिन, ओ अपनेके एहि दिया कहलखिन कि एकरा नीक बनाबैके प्रयासमे लाग, दोसर जगह कार्यक्रम सबसँ करै छै से एहियोमे ओकरा कर। तऽ ओहि हिसाबसँ लगली, एकर संस्था दर्ता करैली। 2078 सालमे एकर संस्था दर्ता भेलै। ओहि संस्थाके आधारपर अभी अपनेके प्रदेश सभा, प्रदेश सरकारसँ किछु बजटो सब आयल छै, कामो भेलै, एहिसँ पहिलो काम भेलै। आओर अपने जहियासँ एक बेर आओर अपने एहिमे रिपोर्टिंग कऽ देलियै, रिपोर्टिंगके दौरान कयलाके बादमे किछु सरकार, स्थानीय सरकार आओर प्रदेश सरकार सबके आओर एहिमे चासो भऽ गेलै कि एकरा नीक करबै तऽ ई एजनके नीक होतै तऽ हमरो नाम नीक होतै, से बात सब छै। की छै मोक्ष द्वार संस्थाके उद्देश्य? की छै, की सब छै उद्देश्यमे रखने? मोक्ष द्वार संस्थाके सबसँ पहिला उद्देश्य तऽ हमर सबके परम आदरणीय गुरुजी पवन सिंहानिया जी जे स्वर्ग द्वार बनेले छथिन, उहे हमरा सबके मोक्ष द्वारके संस्था दर्ता कराबैमे बहुत सहयोग कयले छथिन। हिनकर मेन मेन चीज हइ कि जेना स्वर्ग द्वार बनल हइ, ओकरे ओहने हिसाबसँ इहो शमशानके व्यवस्थित करी के जनके समाजके। अपनेके हमसब गुरुजीसँ जे सलाह लेलियै, गुरुजीके कहनाम भेलै कि अकेले ओ शमशान भेलाके कारणसँ कहियो काल एना भऽ जाइ छै कि शमशानके बाहर लहास सब रखले रहि जाइ छै। 1 घण्टा 2 घण्टा लहासके बैठऽ पड़ै छै जराबै लागि। से ओहनो एहि जने बनेबै तऽ बहुत अच्छा रहतौ, ताहि हिसाबसँ वहाँसँ कहलखिन, सहयोगो केलखिन बहुत चीजमे, तऽ संस्था दर्ता भेलै। एकर मेन उद्देश्य इएह छै कि जे भी व्यक्ति अपनेके लहास, केकरो घरमे आदमी मरै छै तऽ ओहि टाइमके सोचियौ कि ओ बहुत दुखद घड़ी रहै छै। दुखद घड़ीमे आब ओ समय तऽ गेलै कि 100 200 आदमी अबैत रहलैए तऽ कोइ जरना उठाके लबैत रहलै तऽ कोइ किछो उठाके लगबैत रहलैए। ओ समय तऽ गेलै, आब सब एडवांस भऽ गेलै। ओहि हिसाबसँ विचार भेलै कि जेना स्वर्ग द्वारमे पवन गुरुजी जेनाहिते बनेने छथिन, ओहने हिसाबसँ एकरा एहिमे सब चीजके व्यवस्था करी, जरना गोइठासँ लेके भवनमे आदमी सबके बैठेके लागी से 200 300 आदमी जे अबै छै अपना सबके हिन्दू धर्मके अनुसारमे नीलाम अलामीपर, तऽ ओकरा सबके बैठेके लागी अइसन जगह होइ पड़लै, घाट होइ पड़लै, जे मधुआसर पोखरिमे स्नान करैके लागी होइ पड़लै। ताहि हिसाबसँ अभी भवनो बनि रहल छै, घाटो सब बनि रहल छै। एहिमे कोन जे कोन कोन जे छै से किनकर किनकर सहयोग सब छै एहिमे? एहिमे अपनेके कहल जेतै तऽ सबसँ पहिले तऽ मोक्ष द्वारके जते भी पदाधिकारी सब छथिन तिनकर, मोक्ष द्वारके सलाहकार सब छथिन तिनकर, जे कानूनी रूपे मोक्ष द्वारके छथिन सलाहकार सब, से सब सहयोग सबसँ अखन कोन अथी सब भेलै मंत्रालयसँ? आर्थिक सहयोगमे अपनेके सबसँ ज्यादा बजट रखल गेलै से पूर्वाधार विकास कार्यालयसँ, जे अपनेके माननीय प्रदेश सभा सदस्य माननीय दीपेन्द्र ठाकुर जी, हुनकर पहलमे, हुनकर सहयोगमे हमरा सबके कि एहिमे राखऽ पड़लै कहिके हुनकर घरो छै एहिजन, लगभग 60 लाख रुपैआ एहिबेर अभी काम भऽ रहल छै। ओहिसँ पहिले अपनेके पर्यटन तथा विकास मंत्रालय, उद्योग वाणिज्य मंत्रालय, सुनीता यादव द्वारा अपनेके ट्रस्ट बनलै, जाहिमे अपनेके 100 गो आदमी बैठेवला जगह से आ ओहिके बाद अपनेके देवाल सब सेहो लगलै जी। आओर अखन कतेक समय अहाँ सबके लगतै कि लागि रहल अइ जे जे कॉन्ट्रैक्शन साइन हेबै कने तऽ कतेक समय लगतै, कतेक अखन व्यवस्थित होबऽमे? एहिमे अपनेके ई उपभोक्ता समिति एहिजनके समाज सब द्वारा उपभोक्ता संस्था अपना जगहपर, उपभोक्ता समिति अपना जगह, ओहि थ्रू वार्ड अध्यक्ष जीके अध्यक्षतामे उपभोक्ता समिति गठन भेल छै। उपभोक्ता समिति थ्रू ई अषाढ़ मसानके लास्ट तकमे खतम करैके छै, तेहन हिसाबसँ काम, तेहन हिसाबसँ एकर उपभोक्ता समिति बनके काम एकदम फास्टमे भऽ रहल छै। जे आ काल्हिके केहन छै सोच अहाँ सबके, जे मोक्ष द्वारके एकटा संस्थाके ई सोच छै कि नहि जे लवारिसे लाश रहै छै, ओकरा सबके कोन प्रकारसँ अहाँ सब व्यवस्थित करबै? जी जी, ओहिमे अपनेके ई छै कि अभी तऽ संस्थाके किछु आय स्रोत नहि छै, लेकिन अभियो अपनेके ओहन प्रकारके केओ समाजमे जकरा बहुत खराब अवस्था रहै छै, ओहन सबके हमसब अपना संस्थाके व्यक्ति सब पैसा किछु कलेक्शन कऽ के हुनका अभियो सहयोग करै छियै व्यक्तिगत हिसाबसँ। लेकिन काल्हिके दिन ओहन व्यवस्था भऽ जेतै तऽ लावारिस लहास होइ, चाहे गाय सब जे मरल कोइमे पड़ल रहै छै ओहो सबके होइ, ओकरासँ सबके पूर्ण रूपे एहि संस्थासँ सहयोगके भावना रखले छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब जे कम उमेरमे अपन नेतृत्व जे छै से कऽ रहल छथिन आ ओहोमे सबसँ बड़का एकटा जे धार्मिक काज कऽ रहल छी ओ सबसँ जे छै से एकटा पैघ बात छै, किएक तऽ जे बहुत आदमी बहुत चीज सोचै छै लेकिन नहि सक्सेस होइ छै, लेकिन ई एकटा सबसँ बड़का एकटा कही तऽ धार्मिक काज भेलै, सामाजिक दायित्व भेलै, सामाजिक एकटा काज भेलै। अखन ई मोक्ष द्वारके जे छै से अखन शुरुआती चरण अछि आ काल्हि काल्हि जे छै से ई सब चीजसँ व्यवस्थित अगर भऽ जाइ, सब चीजसँ नीक भऽ जाइ, तऽ काल्हि जे छै से एहिठामके 13 नम्बर वार्ड मात्रे 8 नम्बर वार्डके लोक लाभान्वित मात्रे नहि भऽ सकै। एहिठाम विभिन्न ठामके जे छै से आदमी सब, जेना कतेकके भऽ जाइ छै कि अस्पतालमे डेथ भऽ गेल तऽ घर लऽ जाइमे समस्या भऽ गेल, तऽ ओहि दुआरे आदमी सब जे छै से ओहूठाम संस्कार तऽ आखिर कतहु केलासँ जे छै से नीक होइ छै कहै छै। ओना हिन्दू धर्ममे जे घर जतऽ जन्म स्थल रहै ओहिठाम जाकऽ, लेकिन तत्पश्चात ओहन जरूरी पड़ल तऽ आदमी ओहूठाम कऽ सकै छै। लेकिन एकटा जे ई मोक्ष द्वारके एखन जे स्वरूप देख रहल छै, एहिठाम दिनहुमे आदमी आबऽसँ डेराइ छलै। रेलवे लाइनके साइडमे लाश जरा दै छलै, ओहिठाम आदमी ठाढ़ होके एखनो देखैत हेबै कि हिन्दू धर्म अवलम्बी सबमे आदमी सब एखनो जाइ छै सौ सैकड़ोके संख्यामे, आ जाकऽ ओहिठाम जे छै से 2:15 कहै छै, 2:15 पहर लगै छै लाश जरबऽमे। 2.25 घण्टा आदमी ओहिठाम बैसिकऽ लाश जरबै छै। तऽ ओहि अनुसारसँ एखन जे छै से किछु व्यवस्थित कयल गेल छै, लेकिन ई आगामी एखन जे छै से आरो दिनमे व्यवस्थित हैत। एखन देख रहल छी धर्मशालाके काज, गेटके निर्माणके काज, पोखरि सबके जे छै से सौन्दर्यकरणके काज सब भइएटा रहल छै। फेरसँ हमसब जे एकर बनल रहब जे जहिया ई पूर्ण रूपसँ जे फिनिश भऽ जेतै, पूर्ण रूपसँ जे छै से ई व्यवस्थित भऽ जेतै, तऽ अपने सबके फेरसँ हमसब जानकारी करेबेटा करब। अखनके लेल जे छै से विदा लेब, तब तऽ अपने सब वीडियो देखैत रही। नमस्कार।